मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोतागण, राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्रामे एकटा हम अभिनव रचनाकारके रचना राखि रहल छी। रचना थोड़े इमोशनल छै, ताहि दुआरे विचार भेल जे रचना छोटे छै लेकिन इमोशनल छै, ताहि लए कऽ ई रचना आइ राखि रहल छी। ओहिसँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छियै, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छियै वा सुनि रहल छियै, तऽ निश्चित चैनल सब्सक्राइब कऽ ली से आकांक्षा, आ अपना मित्र मण्डलीमे एकरा सबके शेयर सेहो कयल करियौ। तऽ आजुक जे ई हम रचना राखि रहल छी, एहि रचनाके रचनाकार छथि नन्द विलास राय। नन्द विलास राय जी इहो मैथिली साहित्यमे जे छै से लिख रहल छथि, लगातार लिख रहल छथि। हिनकर विभिन्न तरहके पत्रिका सबमे हिनकर जे रचना सब जे छै से छपै छै। ई रचना कोशी टाइम्स एकटा मैगजीन निकलै छै, कोशी सन्देश, कोशी सन्देश एकटा मैगजीन निकलै छै। Magazine doctor Chandramohan Jha, vice chancellor C M J university Shillong मेघालयमे छथि, तऽ हिनके सौजन्यसँ ई मैगजीन सबसँ जे छै से आबि रहल छै। तऽ ई कोशी सन्देश मैगजीनमे आइ एकटा ई रचना हमरा बहुत दिनसँ हम सोचि रहल छलहुँ एहि रचनाके सन्दर्भमे, तऽ आइ पटलपरमे ई रचना राखि रहल छी। ई रचनाके सम्पूर्ण सुनब, सुनलाके पश्चात अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। रचनाके शीर्षक छियै फादर्स डे। सब डे होइ छै ने, children's day, teachers day, mother's day, sisters day, father's day. Father's day परमे ई रचना छै, सुनल जाउ। 6 बजे साँझ साँझ साँझमे चौक पर एलहुँ, मोबाइलमे फेसबुक खोललहुँ तऽ देखै छी जे कता गोटा अपन अपन पिताजीके सम्मान कऽ रहला हँ। केओ अपना पिताजीके आरती देखा रहल छथि तऽ केओ फूलक माला पहिरा रहल छनि, केओ अपना हाथसँ अपना पिताजीके रसभरी मिठाइ खुआ रहल छथि तऽ केओ पएर छुबिकऽ प्रणाम कऽ रहल छनि। एक गोरे अपना बाबूजीके सम्मानमे एकटा कविता लिखिकऽ पोस्ट केने रहथि, एक गोरे अपना पिताजीपर आलेख लिख फेसबुकपर देने रहथि। हमरा बुझबामे कोनो भाँगठ नहि रहल जे आइ निश्चित फादर्स डे छियै, पिताजी दिवस छियै, फादर्स डे। हमहूँ फेसबुकपर लिखलहुँ, तीनू लोकमे माय बाबूसँ बढ़िकऽ केओ नहि छथि। ई एक वाक्यक पोस्ट थोड़े कालक बाद पुनः फेसबुक खोलि कऽ देखऽ लगलहुँ, पूरा फेसबुक पर फादर्स डे सँ सम्बन्धित फोटो, कविता आ आलेख छल। इएह सब देखैत देखैत हमर नजरि एकटा फोटो पर अधिक आबि कऽ अटकि गेल। ओ हमर मित्र रंजीतक फोटो छल। रंजीतक फोटो छल। फोटोमे रंजीत अपन दिवंगत पिताजीके तस्वीर पर माला पहिरा आरती देखा रहल छलाह। रंजीत हमर गौआँ गौआँ दोस्त, पहिलासँ पहिला वर्गसँ इंटर धरि हम दुनू गोटा एके सङ्गे पढ़लहुँ, तेँ दुनू परिवारमे दोस्ती आरे ज्यादा भऽ गेल छल। रंजीतक पिताजी भिखारी काका एकटा साधारण खेतिहर मजदूर। दुनू प्राणी माने भिखारी काका आ सुगिया काकी बोनि बुत्ता काटि कऽ रंजीतके इंटर पास करा देलखिन। जखन लालू जी माने मुख्यमंत्री श्री लालू प्रसाद यादव जीके सरकारमे शिक्षा मित्रक लेल विज्ञापन निकलल तऽ रंजीतो आवेदन केलकै। हुनकर माने रंजीतक बहाली शिक्षा मित्रक पद पर भऽ गेलै, मास्टर बनि गेल रंजीत। पछाति श्री नीतीश कुमार जी बिहारक मुख्यमंत्री भेला तऽ शिक्षा मित्रके पंचायत शिक्षकके दर्जा दऽ अस्थायी कऽ देलखिन आ 1500 रुपैआ प्रतिमास मानदेयसँ बढ़ा कऽ 4000 रुपैआ प्रतिमास कऽ देलखिन। आब तऽ सहजे पंचायत शिक्षक शिक्षकक वेतन कहियौ आकि दरमाहा कहियौ आकि मानदेय कहियौ, 30,000 टाकासँ बेसिए प्रतिमास भेट रहल छै एखन सभगोटाके। सभगोटा जनै छियै ई बात। खैर जतेक होइन होइन पंचायत शिक्षक आकि प्रखण्ड शिक्षकके के भेल होइन ताहिसँ हमरा कोन लाभ अछि? तऽ हमरा तऽ सिर्फ रंजीतपरमे ध्यान छल, हमर ओ मित्र छल। हँ, तऽ रंजीतके अपना पिताजीके फोटोपर जे पुष्पक माला पहिरा आरती देखबैत देखलहुँ, हमरा हँसी लागि गेल। हँ, हँसी लागि गेल आ 3 बरख पहिलुका बात मोन पड़ि गेल हमरा। सिनेमाके रील जकाँ एक एक घटना हमरा आँखिक सोझाँमे आबऽ लागल। रवि दिनक समय रहै। ओहि दिन बाजारक काजसँ हमरा निर्मली जेबाक छल। हँ, अपना तऽ एकटा साइकिल अछि, सेहो पंचर भऽ गेल छलए। रंजीतके मोटरसाइकिल छलै। हँ, ओहो बराबर निर्मली बाजार जाइत आबैत रहै छलए। सोचलहुँ जे रंजीतबेके ओहिठाम जाइ छी, जँ ओ निर्मली जेता तऽ हुनके मोटरसाइकिलपर निर्मली चलि जायब आ जे बाजारक बेगरता अछि सब कऽ के हुनके सङ्गे ओही मोटरसाइकिलसँ घर वापस आबि जायब। इएह हम अपन विचार केलहुँ। इएह सब सोचिकऽ हम कपड़ा पहिर एकटा झोरा लऽ रंजीतक ओहिठाम विदा भऽ गेलहुँ। रंजीतक घर हमरा घरसँ लगभग आधा किलोमीटर दूरीपर छै। गाँव कनि हमर नमगर अछि, बहुत पैघ गाँव अछि, गराल गाम अछि। रंजीतक घर कनि आधा किलोमीटर दूरीपर छलै। जखन रंजीतक घरपर पहुँचलहुँ तऽ ओ कपड़ा पहिर कऽ मोटरसाइकिल निकालि रहल छलाह। रंजीत हमरा देखते पुछलनि, निर्मली चलब भाय? हम कहलियनि, हँ एलहुँ हँ तऽ सएह सोचि कऽ, अपन साइकिल पंचर भऽ गेल अछि, तैँ सोचलहुँ जे अहीँके गाड़ीपर चढ़ि कऽ जाकऽ बाजारक बेगरता पूरा कऽ कऽ फेरो अहीँके गाड़ीसँ आपस गाम चलि आयब, इएह सोचि कऽ हम अहाँ ओतऽ एलहुँ हँ। रंजीत बजला, चलू, एहिमे की बात छै, एहिमे कोनो हर्ज नहि छै, चलू दुनू गोटा आओर बढ़िआँ भए जायत। रंजीत गाड़ी स्टार्ट केलनि आ हमरा कहला, बैसू भाय गाड़ीपर। तखने रंजीतक पिताजी, बूढ़ा पिताजी भिखारी काका दलानक चौकीसँ उतरि आ मोटरसाइकिल लग आबि कऽ रंजीतके पुछलखिन, बौआ निर्मली जाइ छहक? रंजीत बाजल, हँ निर्मली जाइ छी, की बात? ताहिपर भिखारी काका कहलखिन, की हौ बौआ, ब्लड प्रेशरक दबाइ काल्हिए सधि गेल, ब्लड प्रेशरक दबाइ काल्हिए सधि गेल, किनने अबिहऽ। ताहिपर रंजीत कहलखिन, पाइ छऽ? भिखारी काका बजला, हमरा लग कोना पाइ रहतै हौ? हँ, वृद्धो पेंशन जे भेटै छै सेहो तोँही लऽ लै छहक, तखन हमरा लग कोन पाइ रहतै? आब तोँही कह, वृद्धो पेंशन तऽ तोरा तोँही लै छहक, तऽ हम कतऽसँ आब ई बुढ़ारीमे तोरा पाइ देबऽ? रंजीत खौंझाइत ई बात कहि देलकै, तङ्ग आबि गेलहुँ हम तोरा फरमाइशसँ, तङ्ग आबि गेलहुँ आब तोरा फरमाइशसँ। एखन पाइ नहि अछि, गहूँम बिकाइ छै तऽ आनि देबऽ दबाइ। देखियौ, ओकरा एतेक नहि होश छलै जे ब्लड प्रेशरके दबाइ सठि गेल छै। ओकरा ब्लड प्रेशरके रोगीके हरदम दबाइ खाइ पड़ै छै, अगर ओ नहि खेतै तऽ ओकरा जे छै से मुश्किल जिनाइ भए जेतै। कहलकै, तऽ गहूँम बेचबै तऽ आनि देबऽ। ई कहि रंजीत मोटरसाइकिल स्टार्ट केलक आ निर्मली लेल विदा भऽ गेल। निर्मली बाजारमे रंजीत कताक चीज चीज बस सब किनलक, मुदा भिखारी काका लेल ब्लड प्रेशरक दबाइ नहि किनलक। पाँचम दिन सुनलियै जे भिखारी काका मरि गेला, भिखारी काका मरि गेला। हुनकर ब्रेन हेमरेज भऽ गेल छलनि। हम देखऽ गेलियनि, भिखारी काका मरि गेल रहथि। हमरा देख सुगिया काकी कनैत बजली, बौआ रौ बौआ रौ नन्द बौआ, 5 दिन पहिने बुढ़ाके ब्लड प्रेशरक दबाइ सधि गेल छलै, 5 दिनसँ ब्लड प्रेशरक दबाइ नहि खेने छलै, काहि काटिकऽ मरि गेलै बुढ़बा। भिखारी काकाके देखैके लेल जे जे सब अबै जाइ छलै सबगोटा एकेटा बात बाजै जे ब्लड प्रेशरक दबाइ बन्द भऽ गेलासँ बुढ़ाके ब्लड प्रेशर बढ़ि गेलनि, तेँ ब्रेन हेमरेज भऽ गेलनि आ भिखारी काका मरि गेला। तऽ बेस श्रोतागण, ई एकटा बहुत छोट छिन रचना अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ फादर्स डे परमे। ई रचना हिनकर श्री नन्द विलास राय जीके ई रचना केहन लागल अहाँ सबके अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करब। हमर विश्वास, हमर इएह विचार रहैए जे अपना मैथिली सिनेही चैनलपर मे सब साहित्यकारके, जे भी साहित्यकार छथि जे साहित्यमे सृजन कए रहल छथि, नीक चीज लिखै छथि, ओसब हम पटलपर मे रखै छी। इच्छा इएह रहैए जे जे चीज आब एक्चुअली होइ छै कि डिजिटल माध्यमसँ जे छै से लोक ओतेक जुड़ि नहि पाबि रहल छथि, ओतेक सुविधा नहि छै प्रिन्ट मीडियासँ, सॉरी, डिजिटल मीडिया इजी छै, ई सभगोटाके हाथमे मोबाइल अछि, तऽ तेँ लए कऽ ईसभ चीज हम अपना एहि यूट्यूब चैनलपर मे रखै छी अहाँ सबके ई रचनाके प्रतिक्रियाके हम जे छै से इन्तजार करब। निश्चित अहाँ सब लिखब केहन लागल ई रचना, फादर्स डे वला रायजीके ई रचना केहन लागल से अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।